अपने देख रहल छी लहर मैथिलक डिजिटल संसार। आब ने ढेरी सवारी भऽ गेलै। एक मिनटमे सोचलक 4 घण्टामे पटना, 5 घण्टामे, 10 घण्टामे राँची, जतऽ ततऽ लोक चलि जाइ जाइ छै। पहिने दरभंगा जाइ लए सोचऽ पड़ै तऽ ओहि बीचमे अड्डा तकू। तऽ एक गोटेके बीचमे अड्डा रहनि सासुर। तऽ चैत बैसाख मास कोर्टक तारीख रहनि, काल्हि तारीख हेतनि तऽ आइए अपन भोरे चलि देला पनपियाइ कऽ के। ठीक आ ठीक दुपहरमे सासुर पहुँचै छै। सासुरमे पूरा मुँह लाल, घाम पसीने तरबतर, साइकिल चला के गेल। ससुर रहथिन पड़ल दलान। ठाकुर, कतऽ? सोचल कोन ससुर छियै ई? ठाकुर, की बात? तऽ कहै छै, नहि, बरद ले लेलियै, चारि गो बरद लेबै। बरद लऽ कऽ की करबै? ओ जमाए कहै छै, तमाकू दान करै। कहै छै, तमाकुलो दान होइ छै? तऽ कहै छै, अहाँ सनक ससुर जे जमाए कऽ पुछतै जे कतऽ, तहन की नहि दान हेतै?